बर्तन सब धोबै आइ कपड़ा एतेक छै धोइके लेल की करी अकेला थाकि जाइ बड़का बड़का एगो भऽ गेलै। फाटि चुकि दियौ मुँह कान तऽ भसका देती रहए आ हमरा टेंशन दै लए चलल अरे ककरा मुँह कान भसका देखलियै ये ककरा मुररिया के दोकान पर हम बैठल रहियै चलिए हँ आ से हमरा तेहन तेहन बेइज्जती केलक हन ओ तऽ बुझियौ बर्दाश्त कऽ लेलियै की अहाँ किया बेइज्जती केलक पैसा खातिर पैसा अरे ओकरा लग हम कहियो कहियो बैठ उठि के ने मुरही कचरी चाय ताय लिट्टी उट्टी खा लै छलियै वएह उधारी भऽ गेलै 300 कुछ रुपैआ है सारा झूठ बोझाके साथमे हमरा तऽ लगै 300 भेलो नहि होतै आ वएह लए कऽ पैसा दियौ तब देबौ अब बताउ तऽ भाय ककरो हम उधारी जे रखने छियै तऽ ओकरा से पैसा मांगबे करत ने ठीके है तऽ वएह हम कहलियै कि अखन हम तोरा मुँह पर रुपैआ फेंकबौ लाउ पैसा 500 लाउ आ वएहमे सब कटा उटा के हम कतऽ से देब पैसा कतऽ से देब हाँ आब देखऽ ये भौजाइ छियै तऽ के पैसा देतै हम कमाइ छियै भौजाइ जे छियै हम हमरा पास पैसा पड़ै छै जे हम पैसा देब ल तऽ एते हम खिस्सा बिहानी के लिए फलक चलि गेलै तऽ हम कतऽ से देब पैसा रहत तखन ने फलक जाय ये तऽ भैया कमा कमा के ककरा दै तऽ भैया जे कमाइ छै तऽ ओहिसँ पेटो चलै छै आ ताहि पर अहाँ जे उधारी जे ना। खाता खेने फिरबै तऽ तैयो अहाँके मुरही कचरी के तऽ मतलब हम दोसर लोग से गाड़ी बात सुनिए मतलब वैल्यू खत्म करे सही भेलै ने तऽ वैल्यू लग तखन अहाँ अपन वैल्यू जे रखबै तऽ पहिले कमाबियौ खटाबियौ तखन ककरो ये उधारी बीच खइयौ। चौराहा पर हमरा बेइज्जती केलक ओ अपना दोकान जहाँ है चौक पर तहाँ हम कहलियै आखिर हम भौजी से रुपया लाबै छी आ तोरा दै छी भौजी के फड़ै छै घरमे भौजी के बैंक छै आब देखा। कहबै भौजी के तुरंत अहाँके एटीएम से निकालि कऽ दऽ देत। बाप रे तऽ मतलब आब बेइज्जती भऽ गेलै हँ तऽ भऽ गेलै तऽ भऽ गेलै हमरा की खेलियै अहाँ स्वाद लेलियै अहाँ कहियो भेल जे भौजी ये लग नहि जाइ छियै अभिये समोसा छनल हन टटके टटके ओहो आनब अहाँ हँ हमरा नहि यऽ जरूरी समोसा खाइके ठीक छै ने हँ आओर नहि पैसा है रहत आ तऽ दोसरा से समोसा मंगा मंगा खायब। खाय बेर में हो हँ तऽ खायब ने हम अपन घरवला कमाइ छी हम अहाँ दै छी कमाइ कऽ हँ हम कमा के दीती ना तो बोले के मौको नहीं दीती हँ चल जे। बोले के मुँह कोने दे बता बता रहत तखन हम देब ये कमाइत रहती तो आज साल हमरा गाड़ी दीती है अब गाड़ी देलक या किछु केलक हमरा नहि कहू ई सब ठीक छै ने जे केलियै से पेबै कहै छै जस करनी तस भोगन करता से वला होइ छै हाँ हँ जेहन केलियै तेहने ने पेबै जे दिन खाइ लए जाइ छलै चुपे चुपे छा हँ ये चुप चुप्पे कहै खैती छलियै ना तो घर में कि कहू ले नहीं अयती हँ तऽ आयल रहियै खाइ से पहिले आयल रहियै घरमे कहै लेलियै हँ बताब आयल रहियै कहै लेल कही वाला छलियै बुझलियै पहिले खा लेलियै तकर बाद कहै वला छलियै मतलब जहन कर्जा भऽ गेल तखन कहै वला छलियै हाँ ये सुबधवा नहीं है से दिल्ली में काम करे ओकरा हम फोन केने रहियै तऽ कहलकै बड़ नीक काम है जे आब बुझलियै तऽ उहे आब काम करे ला बुझियौ ई एक दू दिन में निकले वाला छै हँ तऽ जाउ ओतऽसँ दिल्लीमे समय आयल हँ। तऽ कतऽ पठा देबै कहियो जतेक कतबो चाहसँ बढ़िया से बात को समझ ले यही तऽ वएह कर्जा वाला के पैसा हम दऽ देबै जे उधारी खेने छी आ तकर बाद निकलै छियै तऽ देखियौ हम पैसा पैसा महीने महीने पठायब अहाँके हमरा नहि यऽ जरूरी ठीक छै ने ओ झूठे भाषा हमरा नहि दिअ हँ, हम हँ। ओहि सबमे नहि आबै वाली छी ठीक विश्वासे छै? नहि है। रहत तखन ने नहि अहाँके देवर पर विश्वास नहि है कि निकम्मा है कमेबे नहि करतै दिअ जखन रहतै तखन हम देबै आ नहि देबै तऽ हम बड़ खराब भऽ जाइ छै देबै तखन बड़ हँ नीक भऽ तऽ जाइ फेर छै। कान खोलि कऽ सुनि लिअ हम बाहर जेबै अगर ओ पैसा ले आयत तऽ ओकरा दऽ देबै ई नहि फेर बाकी हम तऽ झाड़ू लऽ कऽ झाँटि देबै हमरा लग केओ की पैसा चाहै नहि छी जायत गाँव समाज में झगड़ा हम लड़ाइ गेल रहियै ओकरा से मांगे लेल हँ हमरा तऽ नहि ये रहै तऽ हम कहि देलियै हन कि हमर भौजी देतऽ रुपैआ कथी को भौजी देत हमरा बजा कऽ आनि तऽ देब तऽ हम बेज्जत कऽ देबै जे ने से कऽ देबै तऽ झगड़ा हँ लगिए अहाँ खेलिए अहाँ तऽ अहाँ जानी हम मत सब नहि तारा जानी। हर में लेलियै अहाँ देलियै हँ, तऽ तऽ कमैतियै तब ने हँ, हम नहि जानी चाहे कि सबसे गाड़ी बात सुन हमरा जे छै बहुत अरे ये ला इधर आब इधर आब। हँ तोरा से हमरो बात करऽ के छै की भेलै आँय? की करैत रहै छी गाँव घरमे तऽ कहि देलका कहतै नहि आँय? हँ तऽ गाँव कहिए बाहर देलका छियै। लाबा अभिये हम ओकरा रुपैआ मुँह पर फेकबै मुँह मुँह पर फेकबी हाँ। आँय? छौ पैसा छौ पैसा पैसा रहिते तऽ ई झगड़े लड़ाइ होइतै ई तोरा कोइ कहबे करतै तऽ इएह बात हम भौजीके आबि कऽ कहलियै तू कह हमरा एगो चौवन्नी रुपैआ नहि तऽ तोरा घरमे खाना नहि भेटै छौ जे तू जे छै दोकान पर जे खाना खाइ जे आश्चर्य छी, वाला बात आँय? ओ घर पर ककरा नहि भेटे लेकिन कनि मनि के नहि खाइ दोकान दौरीमे एहन जी तऽ तोरे हो एहन जी तऽ तोरे हो तू नहि खाइ छह कहियो देखल है कहियो देखल है देखल है ओ छोड़ा लाबा रुपैआ जहिया बुआ जोड़ा पड़तो ना तहिया पता चलतो जहिया परिवार हेतो नहि तहन नहि, पता चलतो हम कोनो परिवार के बारे में बुझै छियै रे ओ यदि बुझती हैं तऽ ओकरे तू पैसा उधार लेने छी मतलब खाना खाइ छी हाँ। आ ओकरे जे छै 10 टा गरियबै छी सर समाज हम गाड़ी देलियै हँ तऽ लगा देलकै ना झगड़ा के देलको के देलकै पैसा? उएह हमरा गाड़ी देलक वएह देलकै हमरा चला। झूठ बजती है मतलब तहूँ गाड़ी दऽ आ तोहर बहू गाड़ी दऽ सएह भेलै ने यदि चाहले एहन करबी कुकुर जकाँ तहन तऽ करबे करतौ हैं की चाहै छ कि जवानी मरि जइयै हो, कमाई के बारे में तोरा से ज्यादा दिमाग लगा रहा। आ यौ, चला। पुछियौ ने जे जहिया खाय लेल गेल छलै दोकान पर मे तहिया भौजी कहियो एकर- भाइयो हँ, तऽ एकर खाना बंद कऽ दियौ, ई बाहरे खेतै। नहीं अपन नहीं, पैसा हम देतै। खेती आ कथी कनी पार्सल होता घर भौजी खेते तऽ हम नहि भैया अहाँ खेतै। खाइयौ, हम मनी ऑर्डर कऽ दियौ, हम दुनू। हँ, अहाँ जाइयौ, ए, उधारी तऽ केने कक्कर भौजा या भाई नहीं दै छै। हँ, तऽ जखन खाइ छै ने दियर हँ। तऽ आ जे आदमी खाइ छै से कहै छै घरमे देलियै। बुझियौ, हम बुझही नहि दितियै अहाँ सबके। हँ। ई कहियौ कि कमाइ नहि हँ, छियै तऽ सएह तैं उधारी भऽ हँ, गेल। तऽ कहिया के कमाइ छी हैं कि पैर घिचने यै हैं? ओ तऽ पैर अहाँ घिचेबा- सएह बुझियौ जे हमरा घरक लोकके ककरो पते नहि छै, घरक लोक हम केओ छियै नहि, ही। ठीक छै, एकर खाना मतलब ताना बंद तोरा कऽ दही। दुनू के समझनाइ आ दिल्ली पैदल गेनाइ बात। हँ, तऽ जाउ हँ। ने, जाउ। तोरा तोरा अहाँ तऽ बड़ नीक छी ने। हमरा समझाबे नहि पड़ता। पढ़ि लिख कऽ की केलही रे? हैं? की केलही पढ़ि लिख गोबरक कऽ? चोट भेलै हैं? पढ़ि लिख कऽ कही के लिए तऽ गोबरक चोट पका देलकै अहाँ सब। पढ़ि किछु करबै तऽ नहि तऽ गोबरक चोट रहब। लोक होइ है कि निकम्मा भऽ गेल छी, निकम्मा भऽ गेलियै। ओ बड़ाइ लोक करे कि हमर भाई एते पढ़ल है, एते टैलेंट है, आ तू आर तऽ कोनो भेलबे नहि। फायदा नहि, कोनो ओहन डिग्रीसँ कोनो फायदा नहि। काल्हि तऽ 10 टा के ट्यूशनो पढ़ाबै छलियै आ तऽ जिंदगी बेकार भऽ गेलौ तोहर, बुझले? हँ, तऽ करऽ तऽ छौ तऽ बौआ कर। आब पैसा दही गऽ, हमरा जे 10 बेर टोकतौ ने तऽ हम फेर 10टा बात कहि नहि देबौ। तऽ अब हम निकललियै आ जब बाहर जेबै ने तऽ हमरा सालो सालो ई जे धमकी अच्छा, चलि दै जो, छै से चलि। ककरा धमकी दै छै? देबा दियौ। और देबा दियौ। जेबाक जेबै, लेकिन हम चाहै छियै कि गांव समाज में झगड़ा लड़ाई नहि होय। पैसा दहक, हम पैसा ओकरा दऽ दै। जेबाके जेबा, लेकिन घर घिनेबा, बुझले? हँ, तोहर तोहर सब मतलब हमर बेइज्जती लोक करते हमरा तऽ तोरा हँ, तऽ के जाउ ने, जाइ छी बाहर कऽ कहलहुँ तऽ जे ओतै कमा लेब, ऑफिस ओकरा भेज देब, ठीक छै ने? मनी ऑर्डर। हँ, मनी ऑर्डर। एतनी एतनी रुपैआ हमरा नहि यऽ पैसा। तोरा हमरा देबहक पैसा? हम नहि देबौ पैसा। कतऽसँ दियौ पैसा? छोड़, होता बवाल, तकर बाद हमरा फेर झगड़ा लड़ा।